रुक ए ओरे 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 ओ भाग रे चोर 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 रे ओरे ठेला रे ठेला तार राम ठेला रे ला रे ले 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 ए हो रे हो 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 रे हो हो रे हो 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 रे हो ओ पोठिया रे हो रे मार रे हो रे हो हो रे हो भाग रे हो रे रे पीपी हो रे हो हो रे हो रे हो रे हो रे हो रे हो हो रे हो रे हो पोठिया हां हो चोर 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 टूट गेल रे तो टंगवा टूट गेल भाई गो अगो भैया गो अरे हमरा रे तू बहुत भारी छ रे ओ बा ओ टंगवा टूट गेल गो भैया गो रे सरवा चुप ना टंगवा टूटी गेल गे के तलको गाछी पचा रे भैया गे केना गोर टूट गेल हो बाबू से त हमहु कहै छियै गे गो मैया गे गे टांग टूट गेल गे पीपी गाय बाय रे रे केना गोर तोड़ लेले रे की भेलै रे ई गाछी पर चढ़ल को त गोर तोड़ लेलको तो तू बंदर लेखा कैला करी रहे छे गुलेटा लके बारिश ले टांग पीछे गेले त उठा ना हॉस्पिटल केना ल जेबै ओ बहुते भारी हो केना हॉस्पिटल जाबै ओ बाबू ओ कुछ करू ना कथी करबी उठ जाबी ओ बाबू अब केना होते हो बहुते भारी कहाँ कहाँ उठे जल्दी ऐ चौरी में ककरा कहियो उठबे न करै छै के एना कका केना होतै कते दूर एना कका ल जाबै ओ बाबू हमरा भाई के की होतै हो हो भगवान हमर भाई मर जेतै हो भगवान रे न कथू होतै कोनो न कोनो उपाय त लगतै की न होतै दैवा रे दैवा हमरा भाई के की ओ मोटरसाइकिल वाला हमरा भाई के गोर टूट गेलै हो अरे ई तो उहे लड़की है एकरा की भेलै ये की भेलै हमरा भाई के गोर टूट गेलै हो ल चल न गोर टूट गेलै अस्पताल लाबो लाबो ला जल्दी लाओ केना गोर टूट गेली हो हॉस्पिटल लग जाए ना एक आदमी आर बैठ जाओ बैठ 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 बैसले हां चलो हॉस्पिटल लेके चल हम आबै छी जल्दी ल चल अभी आओ बाबू न त मर जेबो जल्दी ल चल नहीं कथू हम आबै छियौ तू नहीं कर ना रे तू मना कर दी तो केना होतो हल्ला नहीं करू हल्ला नहीं करू भ जेतै ठीक भ जेतै हमरा भाई के नीक से बांध दियो हां बेसी चोट नहीं लागल है खाली फ्रैक्चरे भेल है कनी टेंशन नहीं लिया ठीक भ जेतै नहीं कानू रे सब ठीक भ जेतै नहीं टेंशन ले जे अपना भाई से इतने प्यार करी है हमरा लाइफ में आते तो हमरा से कते प्यार करते। डॉक्टर साहब केना की एकरा डराय के बात कोनो नहीं किनका फ्रैक्चर भेल छलै बैंडेज क देने छी कनी दिन में ई ठीक भ जेतै। ठीक भ जेतै न? हां ठीक भ जेतै। ठीक भ जाय हम कहली बहुत बहुत धन्यवाद। ठीक ठीक घर ल जाय सकै छी एकरा ल जाय सकै छी। हां अच्छा चल अहाँ पैसा कते भेल फीस कते भेल? बिल काउंटर में दऽ दै छी। ठीक पैसा लग छियै। अच्छा कोई बात नहीं, हम कर देबै। उठू। तोरा कहैत रहै छियौ। आराम से जाओ, कोई आब नहीं कानू, सब ठीक बात। डॉक्टर साहब हां बिल को दियो। और टोटल अहाँ के भेल 2000। 2000 भ गेलै? हां महीनो भर मांगबै त 2000 नहीं पुरतै। हां टेंशन नहीं लियो, अहाँ के ई पैसा लौटाबऽ नहीं पड़त, हम दऽ दै छी। ई जे दवाई सब है टाइम पे खिया दो, जल्दी ठीक भ जेतै। देखियौ ई दवाई टाइम पे खियेबै जल्दी ठीक हो। टाइम पर खियेबै? हां समय समय पर ओकरा केना ध्यान देबै, बुझलियै? चल वहाँ घर में पूरा साज। हां लिखल है ना, बुनका होत लिखल तीनटा जे जेना होतै, बुझली ना? ओहिमे लिख देने छी हम, आराम से बुझि जेबै अहाँ सब। चल धन्यवाद डॉक्टर साहब। धन्यवाद दीदी, गोर लागै छी। जो बड़की मलकाइन जनती त हमरा मारि देतै। के बड़की मलकाइन कथी करतै? कुछो नहीं करतै, मलकाइन तलकाइन कुछो नहीं। टेंशन में छी कैला? कथी भेलै? देखने छी ओहि दिन बड़की मलकाइन कथी कहलक, घर के कागज आने लगे, अब कतऽ से आनि के दियौ? कागज के बात है तै दुआरे टेंशन में छी ना? आइ घर के कागज यूं के यूं आनि देबै, अहाँ रहू हम लबै छियै, अहाँ टेंशन नहीं लू, लबै छी। कोन आदमी सब है, एकटा उ छोटकिन मा उ घर के कागज के लागि ओते टेंशन लेते, ओहन ओहन कागज हम कते आनि देबै, कते जाइ छी आनि देबै आ टेंशन दूर कऽ देबै दीदी के। आइ गे my, अठीबा भैया कतऽ होइ छै? भरि दिन में पते नहीं पबै छी ओकर। वे तो हम के जान गेलिए, वह बात हम तोरा से छलुआ पूछा वाला, आ उल्टे तू हमरा से पूछै छी। हम के जान गेलिए। ए कतऽ कतऽ जा अहाँ के कोन मतलब? अहाँ हमर साई छी से तो ठहलोल है ई पागल बता। गे my, हां तो देखलै या कुछो नुकैने छलै या? कुछो तो बुझाइ छलै हाथ में, हमरे ध्यान देलिए गाय। गे कनी चल त देखै छियै। अच्छा अच्छा चल। ये दीदी ले कागज। ई कथी के कागज या? ले अहाँ के घर के कागज चाही ना त लिउ ना, मुंह पर मारो हमर बुढ़िया के आ पूरा हिसाब किताब चुकता करू। आ ऐसे नहीं पुगत ना त आरो हमरा घर में बोरे के बोरे कागज थकी आई। हम ई कागज लऽ के कथी करबै? बुढ़िया के मुंह में दिउ फेक आ कर्जा चुकता कर लू आ टेंशन फ्री भ जाउ, टेंशन नहीं लू, बुझलियै दीदी? कर लागै छी, गर लागै छी। अहाँ बस my गे, ये अपन जमीन के कागज है। आ ये अपन जमीन के कागज लऽ के तू कथी करै छी गे? ओकरा कागज के जरूरत छलै त कागज दऽ देलियै। गो भोकली पता कहि तोरा दिमाग पागल भ गेलै। कल कहीं के वो तो सबसे फेंक फाक देबी गा, ओतबे भकलोल छ तो। हे बुढ़िया आब चुप रह, आब ना बर्दाश्त करबो, बुझली? हे देखी गए कथी देखी? कथी बुझै छै हमरा? गौवा के लोक दोसर के ठकै छी से बुझै छी? हे नान पर गवार गौवा सबके ले हो 5000 चढ़ा दै छी 50000 आ ओइ के बदला में जमीन हड़प लै छी। हे वहे बुझै छी गे कुलक्षण गे नंगटेनी, तोरा सब बज्जर गिरतौ। गे my गे कथी देखी त सब खोल खोलै हौ। आय ए चुप, कथी के है? कत्ता हो तोहर उ दूटा बॉडीगार्ड फूक देबो ना त दू कोस दूर गिरतौ, बुझली? हे आय कुलक्षण कही के राक्षसनी। चुप रह। कथी के चुप? आब नहीं चुप रहबो, पुलिस में जेबो। इनकलाब जिंदाबाद, कलकतिया वाली मुर्दाबाद, मुर्दा कही मुर्दाबाद, मुर्दाबाद, कलकतिया वाली मुर्दाबाद, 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 कलकतिया वाली मुर्दाबाद। पेट में मारो दू लात। नहीं जेबो, नहीं जेबो। बाऊ देह पर चढ़ि गेल, मारबै एक थप्पड़ के बाद पागल पानी सेच जेतै। हम छोड़ देबो, यह चक्कर में तोहर साई बढ़ गेलौ, तोरा चक्कर में हमर साई बढ़ गेलौ। हम बियाह करबै, हम अकेले छी दीदी, गोर लागै छी। सबटा पोल खोलि देतौ, बुझलही ना? एक बोरा थकी घर के कागज है। है तोरा कौन विचार है? बुझै छ सरकार बता है तो तू कथू चढ़बै छ? डर भर नहीं होई है? टुकड़ी टुकड़ी कटवा देब हम पूरे खानदान के, बुझला कि ना? मलकिनी हम कुछो नहीं कैलिया। हमरा घर के संपत्ति वाला कागज तो कैला मंगबेल हा ओकरा से? अपने ला कहलिए, हम नहीं मंगबेली। खबरदार ओकरा से बाजा भूकी बंद कर आ चुपचाप हमर जते हर हिसाब है सब चीज दा, नहीं तो जमीन के लाल पुर्जा दा, बुझ गेल?